सुनू ने। कहू ने, कते जंगल भऽ गेलै धान मे। बाबा, हमर डाँड़ दुखा गेलै। की भेल? एते दूर घास उखाड़ैत उखाड़ैत हमरा डाँड़ पीट एक भऽ गेल यऽ। अरे कनिके दूर बचि गेलै हन, आइ कनि उखाड़ि लै छियै, फेर काल्हि आयब, फेर परसू आयब। जाइ एक छी दिनमे नहि। बेर पड़ल जाइ छै ने घरे, रात के साँझ के खानो ने भानस करऽ पड़तै। तऽ भानस तऽ करबे करबै। आइए। हाँ। रात के आलू के पूरी केहन लागल? एकदम टेस्टी रहै छै बनेने मे। रहै ने? हाँ। हाँ, आ ललका चटनी लहसुन मिरचाई के। ये चटनी के तऽ मत अहाँ पूछू, बुझलियै? आ ओहिसँ नीक तऽ अहाँके ई होठ के जे चटनी छलै दूर ने, जाउ। चूसे जे छलै जी से चटनी चूसै छली कि हमर ओठ चूसै उहे छलियै? होठ चूसै छली। बाप रे, जेना लगै कि स्वर्गे मे छलियै। ओ हम नहि जानै छी। जल्दी जल्दी काज कऽ के आ ओ हाटो जाइके छै, तरकारी नहि छै। ठीक छै, हम आनि देबै। की? बड़ याद आबे हमरा राति के चटनी। माय गे, पेट हड़बड़ाइए। आँय? पेट हड़बड़ाइए ये। पेट हड़बड़ाइए? हाँ, सुनू पूरी ना। ज्यादे खा लेलियै कि चोरा के? ना ये। तऽ? चटनी में, नून मिरचाई के चटनी में मिरचाई के ज्यादा रही पड़ गेल ना। हाँ। सुनू ना, हम ओहि गाछी में से केने अबै छी की। कतऽ जाइ छियै? पेट हड़बड़ाइए, खोल के बाजू अहाँके। ओहो, ठीक है, तऽ जाउ अहाँ। हम अबै छी, आबि की हम ओतै से घर चलि जायब। ना, यहाँ आयब इधरे। ठीक छै। जाओ, जल्दी जाओ, जल्दी आओ। हाँ, जल्दी, एतबे बचल छै, जल्दी कऽ लिअ। कोइ छै कि ना? बाप रे, बाहरमे बैसऽमे बड़ी टेंशन भऽ जाइत रहै छै। अरे बाप रे, ई आलूके पूरी तऽ हमरा पेट गरमा देलक। अरे बाप रे, आब मन बुझाइए केहन हल्लुक भेल, लेकिन नीक जकाँ खाली नहि भेलियै। अरे बाप रे बाप, आब बुझाइ छै खाली। गे माय गे, कोन खोकै छै गे? कोनो तऽ नहि छै इम्हर। अरे बाप रे बाप रे, रे टुनकी वाला रे, के छै रे? ये के भर गेली? हमर आउ ने ये जल्दी आबू ना। ये की भेल ये? ये हराउ ना। हाँ? देखियौ ना, हम हमर बैसल छलियै तऽ ई टुनकी वाला के छै? देखै छलैयै ये। कथी कर? ला पकड़ के मला, ला पकड़ के। कथी कर छलियै? इमर ला, इमर ला। रे बाप रे बाप। कुछो नहि करै छलियै गो। रे अब हो गया, हम बंजार में बैसल छलियै। आय, अच्छा के हमरा देखै छलै। इधर आ तू पहले, इधर। कुछो नहि करै छलियै हम गो। इधर आ, लाबू लाबू। इधर आ तू पहले, इधर आ। कुछो नहि करै छलियै गो। ई गांव के एक नंबर उ चक्का, ई लफुआ जे है, ई 420 है ई। कहाँ, हम कुछो नहि करै छलियै गो। आबै छलियै गो, हम खेत आबै छलियै। खेत अबै छली? इधर कथी कर छली? हम खेत आबै छलियै गो। हम खेत आबै तो छलियै। एको अथी मतलब अथी नहि लगै छौ? हमर कनिया खेत आबै हमर छलियै। जब नहि, बाथरूम कुछो दिशा नहि मैदान देखलियै। करै छलै तऽ तू ओकरा छुपि के देखै छल? कुछो नहि देखलियै, कुछो नहि देखलियै, कुछो नहि देखलियै। कुछो नहि तू देखली? कुछो नहि देखली तू? कुछो नहि देखलियै, कुछो। कुछो नहि देखली? कुछो नहि देखलियै भैया, कुछो नहि देखलियै, कुछो नहि देखलियै भौजी, कुछो नहि देखलियै। ये छोड़ दियौ, कहीं हो सकै छै अचानक के चलि आयल कुछो नहि होतै। देखलियै, हम खेत छोड़ आबि दियौ। गेलियै। छोड़ दियौ। तो छोड़ ओना दियौ। छलै बैठल, देखलियै ने, दुबकल छलै जे। सुनू ने, हमरो तऽ गलतिए छलै। कतबो जोर से लागल छलियै तऽ घर जाके फ्रेश होबऽ के चाहिए ने। जाउ, चलि जाउ, चलि जाउ, लेकिन एहन कतौ देखबै ने तऽ आवाज देख, आवाज देखे आयब की। जो यहाँ से निकाल, मार के हम तोरा पटहा कऽ देबो सीधी। जाय दिए, चलू चलू। अहूँके कम से कम ई हल्का दिशा मैदान को घरे से न कऽ के आबे के चाही। वन झाड़ में अहाँके लगना जरूरिये रहै है। अब की करी, अपना बस के बात तऽ नहि छै, कखनो लाग सकै छै। लागि सकै छै। फालतू के ओकरा मारि बैसलियै। जब घरमे हम शौचालय बनेने छियै तऽ शौचालयमे शौच करैके चाही, बाहरमे नहि करैके चाही। ठीके कहलियै। चलू, आइ आइके बाद से ध्यान रखबै ई चीजके। ध्यान रखबै। चलू ने, भऽ गेलै काज। भऽ तऽ गेलै, तनी मनी छलै बचल। चलू आब। चलू। घर तऽ चलू, चलू घर चलू। जाइए, एकटा गप तऽ कहबे नहि केली। कथी? एम्हर आउ ने। आब कथी भऽ गेल? सुनू ने, पानि नहि छुलियै। देखियौ, केहन बताह औरत है। मतलब झाड़ा फिर लेलकै आ पानि छुआ नहि केलकै। आँय, आ तखनी से अहाँ आके देहमे हम सटल छली। फु। केहन आदमी छियै? एको अकल नामके चीज नहि है। ये अहाँ झगड़ा करै छलियै ओकरा से तऽ हम की झगड़ा करू? करै छली। अपना कमसँ कम दिमाग काज करैके चाही ने। झगड़ा करै छलियै तऽ हमरो दिमाग से निकलि गेलै या। मूर्ख आदमी। नहीं तऽ जाओ उमर, जाओ, पानि छुआ करू घर। ये हाँ। केम्हर जइयै? अरे जाओ ने, एम्हर देखियौ ने पानि उनी खेतमे। अहूँ संगे चलू ने। हम कहाँ जाउ? हम नहि जायब ई सब देखे ला। ये गन्दा पानी रहै छै खेतमे। अरे गंदा पानी नहीं देखै छै, पूरे एकदम साफ पानी है का। पूरे धान सबमे पानी है का। जाओ, पेंछुआ जल्दी कऽ लिअ। एकटा काज करू ने, अहाँ घरे से हमरा एक लोटा पानी आनि दिअ ने। घर हम नहीं जाबो। घर जेबै एते दूर, तब तक ओनाहिते रहबै अहाँ। जाउ ने अहाँ जल्दी सन, खेतमे कऽ लेब। जाउ। केहन अताह बताह सब है कन से नहि जान, हमरा कपारमे सटि गेल। एको रति मतलब दिमाग नामके चीजे नहि है का। कोनो देख लेतै पानी चुए तहन। नहि कोइ देखत। जाउ ने जल्दी, पेंछुआ कऽ लिअ ने। चलू ने, अहाँ ठाढ़ रहब। हम नहि ई सब सीन देखे ला ठाढ़ रहब कर। आब हमर एते मतलब नौबत खराब भऽ गेलै, किस्मत खराब होलै कि अहाँ पेंछुआ करबै, हम ओतऽ टुकुर टुकुर देखैत रहबै। ये अहाँ आदमी देखबै कि कोई आबै जाइत तऽ नहि छी। आदमी के कथी देखबै? आदमी कोई नहीं है, कतौ नहीं है कनि यहाँ पर बन झाड़ में। ओ छोरा छलै एगो लफुआ, तऽ ओकरा मारि के हम भगाइए देलियै। उ छोरा कहीं ढुकऽ लागल हेतै फेर देखल तऽ से नहि, तहन नहि नहि। बुझाइ छलियै ने। नहि नहि, भागि गेल होतै। छोरा के मारि लगलै, फेर ओकर दादा नाना नहि मरतै जे फेर दोबारा एहन कर्म करतै। जाओ जाओ वहाँ। तऽ सुनू ने। हाँ। अहाँ उम्हर खड़ा रहू ने, हम धो कऽ अबै छी की। ठीक है, हम खड़ा होइ छी तऽ जल्दी करू। सुनू ने, सुनू ने, इम्हर आउ ने, इम्हर आउ ने। की भेल? कहलियै कि चलू ने, कनि पानि धरा देब, हम धोआ जायत। अरे में पानी धरबे के नहीं है। अहाँ अपने हाथ से ना झोंकि लेबै पानी। कोनो लोटा में पानी थोड़े जे हम अहाँके ढरा देब। नीक जगह धोआ जेतै। हाँ, धोआ जेतै। जाउ, आ नहि हो तऽ पानिएमे हेल जायब, नहा लेब। जाउ। हाथ कतऽ मटियबै? एहन मर्दबा छै कि कहीं एतनो नहि हेल्प कऽ सकै छी। बाप रे, बेकारे गर्मीमे आलूके पूरी बनेलियै। आ मर्दबा कहियो कहबो करतै ने तऽ कतहु नहि बनाबै। कहबै कि नहि बनाबू, जो नहि खबू ने खाए देबो। हम तऽ धोइए लै छी कैसहु कऽ के। कोनो देखै तऽ नहि छै, ओतऽ बैस जाइ छी।